जे एको बेर अहाँ भायके कहबै फोन कऽ कऽ समझेबै से हैत कि खेनाइ बनल रखल छै आ एलै हँ खाय लेल आ कहलियै जे खायके लेल तऽ की कहियै जे हम नहि खेबो हँ रूसल यऽ तऽ अहाँ आबि कऽ मनाबियौ मुर्गा खायब हँ चलू ठीक छै राखू सब एके रंग छी कम केओ नहि छी की एलहुँ ने हँ कथी? तऽ सच्ची एनाहि तक भूखले नहि एनाहि तक टाटाइते रहब हँ तऽ आ एनते एको नहि बेर कहे नहि एनते कहब। फेंक देब आब खाना हँ सब तऽ फेंक देब देबे नहि करब तऽ फेंकबै की अहाँ देबे हँ नहि तऽ अहाँके करब अच्छा भेल ने हम छी ने भूखल अहाँ तऽ खाइए ने हँ दू बेर हँ तीन तऽ बेर खायब नहि तऽ खायब ने दू बेर तीन बेर 10 बेर खायब हँ अहाँके की बुझलहुँ मतलब हम हम रहै छी भूखल हँ तऽ रहू ने भूखल हँ तऽ भूखल रही आ दुखल रही लोक सबके जाइ छै कहै लेल से समाज नहि कहियौ हँ तऽ कहब ने पूछतै तऽ कहबे करब हमरा गाँव घिनेनाइ नहि नीक लागैया की पूछत तऽ ई कहै छियै जे हम नहि कमा कऽ आनि कऽ दै छियै से कहै छियै माने हम नहि कमेबै तऽ माने अहाँ खाना नहि देबै माने मुर्गा लेल कहै छी तऽ मुर्गा नहि देबै हँ एतऽ कहै छै भात रोटी दै छी सएह बहुत करै छी बुझलहुँ ने आ मुर्गा मुर्गी जे खायब ए तऽ ऐसा कहै नहि छै कि हम भेटऽ बैठले मियाँ रहबै मार हमहूँ ने खोजऽ कमेबै मियाँ तारी कमेबै तऽ हमरे दऽ देबै तऽ कथी माने बुझलहुँ हँ तऽ अहाँके देबे करतै माने इएह चालि चलन पे आब पैसो नहि देबा कोइ चीज यौ नहि देबा हे ओ झूठे कथी नहि देखाबू केओ ककरो नहि दै छै कमा कऽ बुझलहुँ ने केओ हँ तऽ ककरो नहि हँ तऽ देलकै अन्ते सुनैत रहबै कोइ नहि दै है केकरो कमा हँ तऽ रहऽ दियौ फेर तहन भूखल कनि रहू मुर्गा लेल जे कहि दै छी तऽ बस सात गो हमरा अथी पास उपाय रहत तखन ने अहाँके मुर्गा खुआएब कि माछ खुआएब कि की नहि खुआएब अहाँके से पैसा नहि है हँ? पैसा नहि है कतऽ पैसा छै अपने हम केना केना कऽ घरमे जोड़ै छियनि से हमरा पता यऽ हँ भैया बुझलहुँ ने? भेजे तऽ कथी करै छियै हँ तऽ अहाँके कोन यऽ अहाँ तऽ खाली खाइ छी आ बस घूमै छी नहि हँ घूमे तऽ घूमबै नहि कथी तखन ने माछ खुआएब कि मुर्गा खुआएब हँ तऽ अहाँके पास केला रहत पैसा हँ आ दबा के पैसा रखबै माने जे जे मन होतै से दबा से के खायब रखबै हँ। अहीँके कमायल बुझलहुँ ने अहीँके हँ कमायल तऽ जे मन रहै चोरा के मंगा लै छै माने हम जे मुर्गा लेल कहि दै छै बस तऽ मंगायब नहि अपन घरवला कमाइ पर मंगबै छी अहाँ कमाइ पर मे नहि हमर कोइ नहि हमर कमाए भैया नहि हँ तऽ कमाए कऽ आनि कऽ दियौ ने तखन रोज मुर्गे खायब है तऽ कमैते तऽ देबे करती नहि तऽ कम किया नहि कमाइ छात्र मे घुन लागल यऽ तऽ एहि लेल हमरा दुख दै की छै लागल यऽ? दुख दै छै ने एहि लेल दुख दै छी दुख नीक दै नहि छी। होइत अहाँके अहाँके नहि नीक बहुत हैत भऽ गेल अहाँके नहि नीक हैत अहाँ एनाहिते बौआइते रहब हम बौआइ बुझलहुँ छी। ने बौआइते रहब जिन्दगी मे आ कतहु नहि अथी हँ तऽ हैत। देखबै ने जहिया चैन से। कमायब ने तब तहिया नहि देखबै हिनका चिढ़ा माछ चिढ़ा मुर्गा के दिअ खायब हिनका खाय नहि बाप रे मोर चिढ़ा चिढ़ा कऽ अखन चाहबै ने तऽ घर पर एतेक पैसा पठबै छै जे अखन हँ लऽ तऽ कऽ कैला अखन हँ तऽ खरीद कऽ कैला खा नहि लेबै। कैला नहि खायब हँ तऽ खायब हमरा नहि चिढ़ तऽ ने खायब नहि तऽ बाप हँ? रे जानू हम जे मुर्गा लाबै छी तऽ मानी काम कमिया करै लए हिनका कहै छियनि से हिनका नहि होइ छनि भैया केलकनि फोन जे हमरा लग चलि आ से नहि हँ हिनका तऽ नहि उठैत जायब भेलनि। भैया लग आ खाली भैया हिनका लग जाइ छी बैसारीमे मुर्गा दिअ ने माछ हँ दिअ ने अथी चलि दिअ। जेबै दोसर जगह भैया हँ लग तऽ नहि जाउ ने जायब दोसर जगह जाउ दोसरे बाप रे। जगह भैयोके नहि छै कोनो शौक जे हमर हँ भाय आबे तऽ आ चीर तऽ फुचका हँ आबे तऽ चीर हमरा तऽ एहि लग लए लगल है कि भैया हँ। पर भैया संग नहि जाइ छै तऽ मानी अहाँके खाना नहि देबै हम। तहन नहि जाइ छियै भैया संग तऽ नहि जइयौ ने यौ भैया के तऽ कानै हँ छै तऽ अहाँके तऽ चीर लागल हँ हमरा कथी बाप के रे चीड़ अहाँके लागल बात नहि रहत मानू ने हमरा चीड़ लागल यऽ बैसा कऽ खुआबै छी तै कऽ जे हमर घरवला तऽ कमाइ अहाँ एतऽ जे बैस कऽ जेकर हँ तेकर तऽ खाइ भारी छी ने छियै। तऽ नहि रहब हँ बहुत भऽ भारी गेल नहि रहब जाउ ने हँ तऽ चलि जाउ ने जेबै तऽ आइ ने काल्हि चलि जेबै हँ तऽ बाहर जाउ ने तऽ आइ तऽ काल्हि चलि जायब तऽ कानऽ लागब की हँ कानऽ लागब हँ तऽ कैला कानब हँ तऽ जाउ खाउ ने ने तऽ अकेले बैठ हँ तऽ बैठ के खेबे हँ करब खेबे करब नीक नहि होइत अहाँके अहाँके बहुत नहि भऽ नीक गेल हैत हँ अहाँके नहि नीक देखबै हैत नीक जिन्दगी नहि भरि होइत अहाँके चिचियाइते रहब।